हाय, नमस्कार सब पैघ सबके आओर छोट सबके बहुत रास हमरा तरफसँ स्नेह आओर आशीर्वाद। तऽ आइ हम एलहुँ हन रामजीके उत्सव परमे एकटा गीत लऽ कऽ, मैथिली भजन लऽ कऽ अहाँ सबके बीचमे। अहाँ सबके हमर मैथिली गीत सोनी झा चैनलमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। तऽ अहाँ सब हमर ई गीत जरूर सुनू आओर नीक लागत तऽ बेसीसँ बेसी शेयर करबै अपन प्रिय बन्धु सखा फैमिलीमे सबके। तऽ शेयर करबै आओर वीडियोके फुल वॉच जरूर करबै अहाँ सब। हमरासँ निवेदन अछि जे अहाँ सब हमर वीडियोके पूरा अन्त तक देखू। तऽ आइ हम छोट छिन रामजीके भजन लऽ कऽ एलहुँ हँ, तऽ अहाँ सब जरूर सुनियौ ई गीत। आउ चलू, बेसी समय नहि लेब, तऽ सुनल जाय ई गीत। हमर कुटिया के द्वार पर चरण लथिन राम अथिन। हमर कुटिया के द्वार पर चरण लथिन राम अथिन, राम अथिन, आय राम अथिन। हमर कुटिया के द्वार पर चरण लथिन राम अथिन, राम अथिन, आय राम अथिन, राम अथिन, आय राम अथिन। हमर कुटिया के द्वार पर चरण लथिन राम अथिन, राम अथिन, राम अथिन। तऽ अङ्गना सजायब हम, राम अथिन तऽ अङ्गना सजायब हम। हाथ अरिपन पर दीप जलायब हम, हाथ अरिपन पर दीप जलायब हम। नैना व्याकुल हमर दुख दूर करथिन राम अथिन। नैना व्याकुल हमर दुख दूर करथिन राम अथिन, राम अथिन। हमर कुटिया के द्वार पर चरण लथिन राम अथिन। हमर कुटिया के द्वार पर चरण लथिन राम अथिन। राम झूलथिन तऽ झूलना झूलायब हम, राम झूलथिन तऽ झूलना झूलायब हम। मीठ मैथिलीमे भजन सुनायब हम, मीठ मैथिलीमे भजन सुनायब हम। अपन हाथ से आशीष दऽ देथिन राम अथिन। अपन हाथ से आशीष दऽ देथिन राम अथिन, राम अथिन, आय राम अथिन, राम अथिन, आय राम अथिन। हमर कुटिया के द्वार पर चरण लथिन राम अथिन। हमर कुटिया के द्वार पर चरण लथिन राम अथिन, राम अथिन। आइ मीठ मीठ व्यंजन बनायब हम, आइ मीठ मीठ व्यंजन बनायब हम। अपन हाथ से भोग लगायब हम, अपन हाथ से राम के खुआयब हम। सिया जनक दुलारी संग साथ अथिन राम अथिन। सिया जनक दुलारी संग साथ अथिन राम अथिन, राम अथिन, आइ राम अथिन। हमर कुटिया के द्वार पर चरण लथिन राम अथिन, राम अथिन, राम अथिन, राम अथिन। राम औथिन। तऽ अहाँसभ रामजीके स्वागतमे ई गीत जरूर सुनी आओर शेयर करी आओर रामजीके बहुत नीकसँ सभ स्वागत करियौन। 22 जनवरीके रामजी आबि रहल छथिन, ओहि शुभ अवसरपर अहाँसभ सभ अपन अपन घरमे दीप जलाउ, पूजा अर्चना करू, भोग लगाउ, नाना प्रकारके भोग बनाउ, अपन घरके मन्दिरमे भोग लगाउ, घरके देवताके भोग लगाउ आओर दीपसँ पूरा घरके जगमगाउ। पूरा संसार राममय भऽ गेल छथिन, तऽ अहाँसभ सभगोटा राममय करू आओर हमर भजनके सुनियौ बढ़िआँसँ आओर सभ राममय भऽ जाउ। अपनो सभ खूब रामके भजन करू आओर हमर चैनलमे अहाँसभ एनाही बनल रहबै जाबे दोसर वीडियो एतै। नेक्स्ट वीडियोके लेल अहाँसभ बनल रहब, कतहु जायब नहि। आओर बेसीसँ बेसी जे सभ नव लोकसभ हमरा देख रहल छी से बेसीसँ बेसी हमर चैनलके सब्सक्राइब कऽ लेबै। मैथिली गीत सोनी झा यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। आओर इंस्टाग्रामपर सेहो छियै सोनी झा 6580 कऽ कऽ, तऽ ओतहु अहाँसभ हमरा फॉलो कऽ लेब। फेसबुकपर मे सेहो सोनी झा कऽ कऽ छथिन, दूटा छै सेहो सोनी झा आओर मैथिली गीत सोनी झा, तकरो अहाँसभ फॉलो जरूर करबै नीक लागैत हुए तऽ। आओर पैघ सभ जतेक छी से अपना सभ अहाँसभ हमरा ऊपर आशीर्वाद बनेने रहब, छोट सभ सेहो अपन स्नेह बनेने रहब। जय मिथिला, जय जानकी, जय माता दी, जय रामजी। गोर लगै छी, बाय बाय।